नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम फेर स्टेट 2025 परीक्षाके तहत जे रचनाकार छथि आओर हुनका जे पुरस्कार भेटल छनि, ओ वर्ष, ओ पोथी आओर ओ कोन विधा छै, ई लऽ कऽ हम फेर उपस्थित भऽ गेलहुँ हँ। अहाँ सबके बुझल हैत कि पिछला 2 दिनसँ हम इएह लऽ कऽ आबै छी। तऽ ई बहुत पैघ छै जे एहि वर्ष तक भेटलैए, ओ ओतेक तक हमरा सबके तैयार रहबाक अछि। तऽ ओ सब सब अहाँ सब जे छै से एकाग्रचित भऽ कऽ सुनू आओर एकरा जो नीक लागत एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ देबै। तऽ अहाँ सब जे छै से सुनल जाउ। 1987 अतीत कथा उमानाथ झा, 1988 मंत्रपुत उपन्यास मायानंद मिश्र, 1989 पराशर महाकाव्य कांचीनाथ झा किरण, 1990 कथा प्रभाषक प्रभास कुमार चौधरी के भेटल छनि, 1991 पश्छैत पाथर नाटक रामदेव झा, 1992 विविधा निबंध भीमनाथ झा के भेटल छनि, 1993 श्यामक पोथी कथा गोविंद झा के भेटल छनि, 1994 उचित वक्ता कथा गंगेश गुंजन के भेटल छनि, 1995 कविता पुष्पांजलि कवि ई जे छै से कविता छै जयवंत मिश्र के भेटल छनि, 1996 आइ काल्हि परसू कथा छियै ई राजमोहन झाके भेटल छनि। तऽ एते हम आइ केलहुँ, फेर हम काल्हिके अङ्कमे करब। हम 10-10 गो अहाँ सबके जे छै से करबै छी, 10-10 गो लिखाबै छी ताकि अहाँ सबके याद करैमे सुविधा हैत। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से याद करै जाइ जाउ। आ स्टेट परीक्षा जे छै से 14 तारीखसँ चलि रहल छै।